हुनकर मनमे एकेटा चीज छनि कि ओ कहै छथिन कि हमर फैमिली प्रॉब्लम अछि तऽ फैमिली प्रॉब्लम छनि तऽ एहिके लिए ओ 10 सालक रिश्ता नहि ने तोड़ि सकै छथिन। हुनकर कहैके मतलब छनि कि ई शादीसँ हमर माँ पापा खुश नहि छथि तऽ हम अहाँके नहि राखब। तऽ ई तऽ कोनो बात नहि छियै कि कोनो लड़कीसँ अहाँ शादी कऽ लिअ, 10 साल हुनकर जिन्दगीसँ खेल लियौ आ जहन अहाँ कोनो पद पोस्टपर चलि जाउ तऽ ओहि लड़कीके एना रोडपर आनि कऽ छोड़ि दियौ मरै लए। फुलपरास लगेने छलए लड़काके शादी, हँ, बी एम एस कऽ रहल छलै लड़की। तऽ हम बहुत सारा ताण्डव भेलै ओतऽ, तऽ ओ शादीके हम रोकबाके एलहुँ। फेर ओतऽसँ हमरा बहुत बहुत टॉर्चर लड़का करै छल, बहुत टॉर्चर। ओकर बाद सासो ससुर किछु दिन 10 दिन सहीसँ रखलक, ओकर बाद हमरा बहुत सारा टॉर्चर करऽ लागल। नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन मधुबनी जिला के भटसिमैर गांव में छी और कांति कुमारी हमरा सब संगे छथि। एखन सोशल मीडिया पर बहुत ज्यादा हिनकर बात जे छै से वायरल भऽ रहल छै और हमरा सब ई जानबाक कोशिश करय लए एलहुँ हँ जे आखिर मामला छै की। हिनका अनुसारे हिनकर विवाह अशोक कुमार पासवानसँ होइत छनि जे बनौरके रहयवला छथि आओर 10 साल तक रहलाके बाद ओ एखन जखन M B B S complete भऽ गेलनि, हुनकर डॉक्टर बनि जाइ छथि तऽ हिनका छोड़ि दैत छथिन। हिनका जुबानी सुनब जे आखिर की बात छलै आओर केना शुरुआत भेल रहै, ओहिके बाद की भेलै, अहाँ सबके कहिया विवाह भेल आओर 10 सालके बाद आब लड़काके की कहनाम छै। लड़का 7/7/2014के हमरासँ शादी केलक, राखि रहल छल। आब जब डॉक्टर बनि गेल तऽ ओ हमरा मतलब राखि नहि रहल यऽ। दहेजके लिए प्रताड़ना करैए कि चारि चक्का दो, सोना दो, नगद दो, बहुत किछु डिमांड करैए, तखन अहाँके राखब, नहि तऽ नहि राखब। ओ आब हुनका एक एगो पोस्ट मिल गेलनि, M B B S doctor बनि गेलखिन, तऽ मतलब पद पोस्टवला लड़की खोजै छथिन। जखन विवाह भेल रहए तखन लड़का की करैत रहए? तखन लड़का पढ़ाइ करै छलखिन, हमहूँ पढ़ाइए करै छलहुँ। ओ नीटके तैयारी करैत रहथिन। जहन हमरासँ शादी कऽ लेलखिन, ओकर बाद उएह साल हुनकर नीट निकललनि। फेर हुनकर एडमिशन भेलनि सिलचर मेडिकल कॉलेज आसाममे। ओतऽ रहऽ लगलखिन। हमरो ओतऽ रखै छल, मधुबनियोमे हम रहै छलहुँ, हमरा घरोपर अबै जाइ छल। आओर आब जहन ओ कम्प्लीट कऽ गेलखिन तहन हमरा रखैसँ इनकार करैए। तऽ अहाँ सबके विवाह सामाजिक रूपे, मने जेना अपन सबके विवाह होइ छै ओना भेल छलै या फेर रजिस्ट्री सेहो भेल छै? सामाजिक रूपे बराती नहि आयल रहै। ओ लड़का आयल रहथिन अकेले, हमरासँ शादी केलक हमर घरमे हिन्दू रीति रिवाजके अनुसार। ओकर बाद शादीके कोर्टमे रजिस्टर करायल गेल छै। अच्छा, ई ओकर डॉक्यूमेंट? हँ, डॉक्यूमेंट छियै। तऽ एखन की अहाँके मांग की अइ आओर लड़का की कहि रहल छथिन अहाँके? किछु तऽ कहैत हेतै जे हम नहि राखब, वा 10 सालके विवाहके सम्बन्धके बाद आब हुनकर मोनमे की भऽ रहल छनि? हुनकर मनमे एकेटा चीज छनि कि ओ कहै छथिन कि हमर फैमिली प्रॉब्लम अछि, तऽ फैमिली प्रॉब्लम छनि तऽ एहिके लिए ओ 10 सालक रिश्ता नहि ने तोड़ि सकै छथिन। हुनकर कहैके मतलब छनि कि ई शादीसँ हमर माँ पापा खुश नहि छथि तऽ हम अहाँके नहि राखब। तऽ ई तऽ कोनो बात नहि छियै कि कोनो लड़कीसँ अहाँ शादी कऽ लिअ, 10 साल हुनकर जिन्दगीसँ खेल लियौ आ जहन अहाँ कोनो पद पोस्टपर चलि जाउ तऽ ओहि लड़कीके एना रोडपर आनि कऽ छोड़ि दियौ मरै लए। तऽ ई कोनो उचितवला बात तऽ नहि छै। मतलब हुनकर मम्मी पापा अगर नहि मानि रहल छनि तऽ ओ लड़का तऽ कोनो नाबालिग नहि छथिन, कोनो बेरोजगार भूखा नङ्गा तऽ नहि छथिन। ओ अपन माँ बापके तऽ मना सकै छथिन ने। ओ मनाबैके कोशिशे नहि करै छथिन, तऽ कतहु ने कतहु लड़कोके मन छै कि हम ई लड़कीके नहि राखी। आब हमरा बहुत ऑप्शन मिलत, बहुत सारा दहेज मिलत, डॉक्टर लड़की मिलत, बहुत किछु बात छै, ताहि दुआरे हमरा नहि राखऽ चाहै छथि। तऽ लड़काके जे ई होइ छनि जे अहाँके अनुसार जे आब ओ दोसर विवाह करथिन या ओहिमे हुनका दहेज भेटनि या बहुत रास चीज भेटतनि, तऽ एतेक आसान नहि छै दोसर विवाह। मुदा अहाँ की चाहै छी आओर कतऽ कोनो एहन मने एफ I R केलियै या फेर कतहु अपन आवेदन देलियै जे एहि चीजके केना आगू लऽ जायल जाय? हम तऽ सबसँ पहिले महिला थानामे देलियै, लेकिन महिला थानाके पता नहि ओ सब की कहलखिन, नहि कहलखिन। महिला थाना हमरा स्थानीय थाना भेजलक, स्थानीय थाना कहलक फेर महिला थाना जाउ। तऽ एनाहिते करैत करैत हमर 6 महीना बीत गेल, लेकिन दुनू जगह हमर एफ I R नहि भेल। तहन हम लास्टमे कोर्टसँ एफ I R केलहुँ हेँ। कोर्टमे आब मामला छै? हँ, मामला कोर्टमे छै। लड़का रहै कतऽ छथिन एखन? लड़का तऽ एखन पहिले तऽ पिछला साल तक सिलीगुड़ीमे छलखिन। आब एखन फिलहाल कतऽ छथिन, हमरा एड्रेस नहि बता रहल अछि, नहि तऽ हमरा से फोनपर बात कऽ रहल छथिन। किछु हमरा से मतलब कोनो सम्पर्क नहि छनि। हँ। अन्तिम भेँट कहिया भेल रहै? अन्तिम भेँट सेप्टेम्बरमे भेल रहै, जेकि मतलब ओ धनबादसँ हम अबैत, मतलब ओ रहथिन ने धनबादमे, तऽ ओ हमरा एतऽ छोड़ि देने रहथि। हम कहलियै, अहाँ धनबादमे छी, आयल छी सिलीगुड़ीसँ, तऽ हम आबि रहल छी ओहिठाम। हम जहन गेलहुँ तऽ ओ आबि गेल अहाँके कोन स्टेशन, कोनो स्टेशन छलै, हम बिसरि रहल छी एखन। ओहि स्टेशनेपर आबि कऽ ओतहिसँ हमरा घुमा लेलथि। बोल कहलखिन कि हमर मम्मी पप्पा अहाँके मतलब नहि रहऽ देत घरमे, नहि हमरा घरमे रहऽ देत, चलू मधुबनीमे डेरा लेब आ मधुबनिएमे अहाँके डेरा लऽ के हम मेडिकल कॉलेजमे जॉब करब, ओतहि अहाँके राखब। तऽ हम कहलियै ठीक छै चलू अहाँ जतऽ राखब हम ओतऽ रहब। ओकर बाद ओ रास्ता भरि हमरा टॉर्चर करैत आयल कि हम दोसर शादी कऽ लेने छी, दोसर शादी कऽ लेने छी। हम कहलियै शादी कऽ लेने छी तऽ ठीक छै, अहाँ हमरा देखाउ। हिन्दू रीति रिवाजमे तऽ एहन कोनो छैहे नहि प्रावधान। अहाँके जहन हम डाइवोर्स नहि देलहुँ, हम तऽ पहिल पत्नी छी ने, तऽ अहाँके के ई अधिकार दऽ देलक कि अहाँ दोसर शादी कऽ लेलियै? तऽ नहि, हमरा अहाँके सङ्ग रहैके मन नहि छल तऽ हम दोसर शादी कऽ लेलहुँ। हम कहलियै एहन तऽ नहि भऽ सकै छै, अगर कऽ लेलहुँ तऽ चलू हमरा मिलाउ, आओर कऽ लेलहुँ तऽ चलू हम दुनू आदमी रहब, हमसभ बहिन जेना रहब। फेर हम हिनकर बड़का भायके फोन केलियनि, चचाके लड़का छथिन डॉक्टर रञ्जय पासवान, तऽ ओ हमरा कहलनि कि हुनका कहियौ कि ठीक छै अहाँ शादी कऽ लेने छी तऽ कोइ बात नहि छै, चलू हम दुनू आदमी रहब, जहन अहाँ कैये लेलहुँ तऽ हम दुनू आदमी रहब। लेकिन ओ हमरा तरह तरहके टॉर्चर करऽ लागल। ओकर बाद ओ दरभंगामे हमरा कहलक कि चलू किछु खा लै छी, उतरू। ओतऽसँ हमरा छोड़िकऽ भागि गेल। ओकर बाद ओतऽसँ छोड़िकऽ भागि गेल तऽ हम गाम अयलहुँ। गाम आबिकऽ हुनकर गाँव गेलियनि, हुनकर चचा सबके कहलियनि। हुनकर चचा सब हुनकर पप्पाके फोन केलखिन। हुनकर पप्पा कहलखिन ठीक छै, हम काल्हि परसूमे आबै छी तऽ एहि मामलाके हम निष्पादन करब। फेर हुनकर पप्पा एलखिन, पता नहि समाजमे की नहि की बात भेलै, फेर चलि गेलखिन। हमरा मतलब बरगलाबैत रहि गेला ओसब। फेर हम दुबारा गेलहुँ दुर्गा पूजामे, ओतऽ पर गेलहुँ तऽ ओतऽ पर हमर सास ससुर हमरा राखि रहल छल आओर लड़काके कहै छलखिन कि आउ अपन लऽ कऽ जाउ, अहाँ अपन केने छी तऽ अहाँ अपन कनिआँके लऽ कऽ जाउ, हम नहि राखब। तऽ ओ लड़का ओतऽसँ जवाब हमरा दै छलखिन कि हमर माय बाप अहाँके नहि राखत तऽ हमहूँ नहि राखब, अहाँ जाउ, अहाँके तऽ हम कहै छी ने, सच इएह छै कि हम अहाँके नहि राखब, हम दोसर शादी करब। वएह बीचमे हम ओतऽ रही तऽ हमरा पता चलल कि एकर दोसर शादी लागल छै। फेर हम बहुत सारा ताण्डव केलहुँ घरमे। तऽ फुलपरास लगेने छलै लड़काके शादी, हँ, बी एम एस कऽ रहल छलै लड़की। तऽ हम बहुत सारा ताण्डव भेलै ओतऽ, तऽ ओ शादीके हम रोकबाके अयलहुँ। फेर ओतऽसँ हमरा बहुत बहुत टॉर्चर लड़का करै छल, बहुत टॉर्चर। ओकर बाद सासो ससुर किछु दिन 10 दिन सहीसँ रखलक, ओकर बाद हमरा बहुत सारा टॉर्चर करऽ लागल। तहन हम ओतऽसँ फेर गाँव अयलहुँ। गाँव अयलहुँ तऽ हम महिला थानामे एगो देलियै एप्लीकेशन। महिला थाना हिनका सबके बजेलकै, ई सब नहि एलखिन। फेर महिला थानामे हमर 2 महीना तक आवेदन पड़ल रहल। फेर हम ओतऽ छोड़िकऽ तहन हम एगो एस पी के देलियै। एस पी साहब भेजलखिन हँ राजनगर थाना। राजनगर थाना हम गेलहुँ तऽ ओतऽसँ फेर हमर ससुरके फोन केलकनि, तऽ ओ हमर ससुर टाइम लेलखिन 15 दिनका, लेकिन ओ 15 दिनमे ओतऽ एलखिन नहि। तऽ नहि एलखिन तऽ दरोगासँ की बात भेलनि की नहि, तऽ ओ कहलखिन कि अहाँके मामलाके निष्पादन भऽ गेल, अहाँ जाउ, धन्यवाद। फेर हम एतऽसँ धनबाद गेलहुँ, नवम्बरमे धनबाद गेलहुँ। तऽ धनबाद गेलहुँ तऽ फेर ओतऽ हम गेलहुँ तऽ 2-4 दिन हमरा सङ्गे ठीक व्यवहार केलक ओसब। फेर हमरा प्रताड़ना करऽ लागल। हमरा जनवरीमे आबिकऽ घरसँ निकालि देलक। 4 दिन, 5, 6, 7, 8। तऽ धनबादमे लड़को रहथिन या फिर साउस ससुर? नहि, लड़का ड्यूटीमे रहथिन, साउस ससुर रहथिन। तऽ घरसँ निकालि देलक तऽ हम धरनापर बैस गेलहुँ। कहलियै जे लड़काके बजाउ, अहाँसँ हमरा नहि घरमे राखि रहल छी तऽ लड़काके बजाउ, लड़का तऽ हमरासँ शादी केने छै ने, हमर तऽ लड़कापर पूरा अधिकार बनै छै। आओर अहाँसभ मतलब ओ अपन सिमो बदलि लेलखिन। हमरा लग जे नम्बर छलै एक एक हफ्ता 10-10 दिन तक बन्द, आओर हिनकर मम्मी पप्पाके देखियनि कि डेली बात करै छथिन। फेर एक दिन हुनकर फोन छिनलहुँ तऽ फोनमे से हम दोसर नम्बर हुनकर लेलहुँ, तऽ हम फोन करौँ तऽ ओ मतलब नम्बरके ब्लैक लिस्टमे जोड़ि देलक। लड़का कहै कि ओ मेरा माय बाप का घर है, मेरा घर नहीं है, तुमको जैसे रखता है वैसे रहो। तऽ हम कहलियै जे अहाँके माय बाप हमरा रोडपर धऽ देत तऽ हम रोडपर तऽ नहि रहब, रोडपर रहैवला जगह तऽ नहि छियै जे हम रोडपर रहब। अहाँ आउ, हमरा फैसला दिअ, अहाँके की करबाक अइ नहि करबाक अइ, चलू अहाँ साथमे राखू। एहन तऽ नहि छै अहाँ नहि कमाइ खटाइ छी। आब हम मायकामे कतेक दिन रहब, डेरा लऽ कऽ हम कतेक दिन रहब? तकर बाद ओ लड़का एकदम बिल्कुल अबैएसँ मना करै छलखिन। फेर समाजके लोकसभ अयलै, ओतहु मीडियाबाजी भेलै, प्रशासन अयलै, फेर घरमे रखलक, फेर 10 दिन रखलक। फेर ओकर बाद बिल्कुल किचनमे ताला लॉक, हमरा खाना पीना किछु नहि दै छलखिन। तऽ खाना पीना नहि दै छलथि तऽ ओतऽके समाज सबके हम बैठेलियै, तऽ समाज सब कहलकनि, कतबो कहलकनि, कहलखिन नहि, हम मरि जायब से मंजूर छै, लेकिन हम ई लड़कीके रखबै नहि, हम बेटाके दोसर बियाह करब तऽ करब। ओकर बाद समाज सब हमरा कहलनि कि अहाँ जाउ, अहाँ लीगल तरीकासँ लड़ू, अहाँके पास सारा डॉक्यूमेंट अछि, सब किछु अछि, एते आसान नहि छै कोनो लड़कीके जिन्दगी खराब कऽ के छोड़नाइ, अहाँ लीगल तरीकासँ लड़ू। तकर बाद हम एलहुँ तऽ फेर हम अपन थाना गेलहुँ। 2 महीना ओतऽ हमरा बरगलेलक, नहि लेलक केस। ओकर बाद महिला थाना गेलहुँ, फेर ओतहु नहि केस लेलक। तहन जाकऽ हम लास्टमे कोर्टसँ केस केलहुँ हेँ। एखन हमर केस रनिंगपर अछि। मेंटेनेंसवला केसके फेर 26 तारीखके डेट अछि। एकटा डेट बीतल हँ, ताहि डेटपर लड़का नहि हाजिर भेल। लास्ट लड़कासँ बातचीत कहिया भेल रहै? मार्चमे। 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 ताहिके बादसँ कोनो बातचीत? कोनो बातचीत नहि। हुनका सबके एकेटा छनि दहेज। एखन हम 20 लाख टाका दऽ दियनि ने तऽ एखन ओ एक्सेप्ट कऽ लेथिन। नहि दै छियनि ताहि दुआरे हमरा मेन छै दहेज। हमर ससुर कहै छथिन कि हमरा बेटाके पढ़ाइ लिखाइमे 1 करोड़ रुपैआ खर्च भेल अछि। तऽ 1 करोड़ खर्च भेल अछि तऽ अहाँ दहेजे लए बेटाके पढ़ेलियै कि बेटाके अपन मनुष्य बनबै लए पढ़ेलियै, एगो अच्छा इंसान बनबै लए पढ़ेलियै? तऽ ओ हुनकर सबके से मन छनि कि दहेज मिलत तहन तऽ हम रखबै लड़कीके, नहि तऽ नहि रखबै। सबसँ बड़का बात छै कि हमरा सब एहि तरहक जे रिपोर्टिंग होइ छै ओ जल्दी नहि करै छी अपना चैनल पर। तकर एकटा कारण छै जे कोनो दाव कोनो गाँवमे एकटा घरमे छुपल कोनो कहानी जखन मीडिया पर आबै छै तऽ ओ बहुत रास गाँवके कहानी बनि जाइ छै आओर सब छोट पैघ बच्चा सब देखै छथिन आओर जे वातावरण छै ओ दूषित होइ छै। लेकिन हिनका लग बहुत रास डॉक्यूमेंट छनि जे हिनकर विवाह भेल छनि आओर 10 साल विवाहके बाद ईसब रिलेशनमे छलथि, ताहिके बाद लड़का हिनका छोड़ि दै छथिन। हिनका अनुसारे कि डॉक्टर MBBS बनलाके बाद हिनका छोड़ि दै छथिन। आब ई कोर्टमे छथि आओर जतऽ छथि हमरा नहि लागैए कि ओहिसँ नीक जगह न्याय लए कोनो छियै आओर न्याय भेटबे करतनि। अगर ई सही छथि आओर हिनकर सब चीज सही छनि तऽ जरूर न्याय भेटतनि। आओर बहुत रास डॉक्यूमेंट देख कऽ ई लागै छै जे ई जे विवाह छै से रजिस्टर्ड छै आओर सामाजिक रूपे सेहो विवाह भेल छै। हम कहबनि कि सहयोगीके कनि पेपर पर फोकस करथि, जे डॉक्यूमेंट हिनका लग छनि ओ वैलिड छै आओर ओ लीगल डॉक्यूमेंट्स छै। एहिके बिना पर हमरा सब एतऽ रिपोर्टिंग करऽ आयल छलहुँ आओर हिनकर कहानी जे छै से जनबाक कोशिश केलहुँ। अभी तक कोर्ट तय कऽ कऽ हिनका देतनि कि ओ लड़का हिनका कहिया रखतनि, वा अगर समाज कोनो तरहक पहल करऽ चाहथिन तखने टा एहि रिश्तामे बहुत किछु भऽ सकैत छै। आओर हम लड़की सबसँ वा लड़का सबसँ ई बात जरूर कहबनि जे जखन अहाँ सब कोनो सम्बन्ध बनाबी या कोनो रिलेशनमे जाइ छियै तऽ एक बार जरूर ई चीजके सोची जे कोनो भी तरीकासँ लीगल तरीकासँ रिलेशनमे जाउ, नहि कि एहि तरहसँ कि बादमे अपने पछताए पड़य, कियाकि समाज दूषित भऽ रहल छै एहिसँ आओर समाजमे बहुत रास चीज छै जे निकलि कऽ आबै छै आओर अहाँके जे बादके जेनरेशन छै तकरो पर बहुत बड़का प्रभाव पड़ैत छै। हालाँकि डॉक्यूमेंट्स छनि आओर जतऽ गेलथि हँ न्यायालयमे जरूर हिनका न्याय भेटतनि आओर ई हिनकर जे कथन छलनि से अपने लोकनिके सोझा रखलहुँ हँ आओर एहिसँ बेसी कहऽ लायक हमरा एहि बातमे या एहि कहानीमे किछु शब्द नहि अछि। बस न्याय पर भरोसा राख न्याय पर भरोसा राखऽ पड़तनि, न्याय जरूर भेटतनि। जे सही छै तकरा न्यायसँ केओ नहि रोकि सकैत छै। सत्य परेशान भऽ सकैत अछि, पराजित नहि। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।